लोकक समक्ष प्रभु यीशुके अपन प्रभु मानू। जय मसीह आ नमस्कार मित्र सब। आजुक वचन कार्यक्रम में फिरसँ अहाँ सब गोटेके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्तीके किताब ओकर 10 अध्यायके 32 पद, जतऽ एना कऽ कहै छै, जे केओ लोकक समक्ष हमरा अपन प्रभु मानि लेत तकरा हमहूँ अपन स्वर्गीय पिताक समक्ष अपन लोक मानि लेबैक। ई वचन अपना सब गोटेके याद दिलाबैत अछि जे यीशुमे विश्वास केवल मनक बात नहि, बल्कि जीवनक हर हिस्सामे अपन घोषणा अछि। कठिनाइ आ डरके बीचमे जखन हम निडर भऽ कऽ प्रभु यीशुके अपन उद्धारकर्ता स्वीकार करै छी, अर्थात मानि लै छी, तऽ प्रभु यीशु कहै छै कि स्वर्गीय पिताके सामने हमहूँ अहाँ सबके नाम स्वीकार करब। प्रिय मित्र सब, आइ अपन हृदयसँ प्रतिज्ञा करू, घर हो, समाज हो या मित्र सबके बीचमे हो, हर जगह प्रभु यीशुके प्रेमके गवाही देबै। डर नहि मानू, विश्वाससँ दृढ़ताके साथ प्रभुमे अगाडि बढ़ू आओर प्रार्थना करू, हे प्रभु, हमरा साहस दिअ जे हम अहाँके नाम निडर भऽ कऽ स्वीकार करी। ई वचन सुनाइमे आओर बुझाइमे अहाँ सब गोटेके आशीष मिलै। आमेन।